जाइ छी। की भेलै हौ भैया, की भेलै? अरे एने सुनू ने ये मुखिया जी। भौजी। की भेल बौआ? तू रह। ए भौजी। लगै छै पाद लिए तऽ पूरे देह बनाइ छै। नहीं बुझला, तू पादो करै छै भैया, हाँ खेबो करै छै। अरे सुन ने सुन। आय? अरे सुन। भरे। की? अखनी तऽ भर खर के उमेर के छी तऽ गैस किट नहि कटल छौ। ए ओकरा एज जकाँ जे हेबी सब पाट पुर्जा ढील भए जेतौ। देखै ई ताकै छै केहन के। ए, एना ने करी, तू तऽ दुइए दाँत के छी। ये हम नहि छी। आ भैया हम तऽ अदलते छियै। तो तोरा गैस की अखनी नहि कटल, कहै छी मारे जे छै से बुंदा बुंदा पेट में धापा मारे छै। तैं कन्हाइ छै कपर चलबै। ओ भैया। हँ, तैं कन्हाइ छै। तैं कन्हाइ छै भौजी? हँ। लेकिन एकटा बात छै, हम फिल्टर लगेने छी। हँ? पहिने जमाना में बाबाजी सब लंगोटा नहि लगबै। बड़ी सुन दे भागवत। हाँ भैया बोला। कहने सुन। नहीं, साड़ी किन दू। हाँ, कहा, कहा भैया, ए, कहा। छोड़ा, कनियो जागे छी, एते केना में बुझै छी? भैया, कलयुग के धिया पुता छियै। बोरे सुन ना। हाँ। हमरा दरभंगा ना चल बुझली। हाँ। उ जाली। ए, दरभंगा नहीं कहै छै, दरभंगा कहै छै। दरभंगा एने कोनो से भेल छै। बाप रे, हे ई तऽ कहै छै मजा लूटि नहि सकलै। भैया गन्हाइ छै बड़ी जोर, नहि पाधा होते। गाना सुन। हाँ। गन्हाइ नहि छै। हाँ। ई देह के विकार छियै। ई जे निकलि गेलै तऽ बुझही गैस किट फेल छै। अगर ई निकलि गेलै तऽ? हाँ। तब की हेतै? जाइ छी हम। हे, भौजी, भौजी, भौजी। अगर बाप के मैं अभी से बाप है कोई सुन ना। ए मुंगा नहीं रे। भौजी। की भेल बौआ ये? भौजी। पागल पागल तऽ हम इतना की कहै छी हम तंग भए गेल। ये भौजी पागले नहि करै छै और कुछो नहि ने करैया। की ने कर दै छी कपड़ जलुआ। नहि रहबै हम जाइ छी। और की कर लियो? आँय? पदवे टा के लिए की लेट्रिन तऽ हम अपने जाइ छियै खेत दिस। आब सब चीज छोड़ि दियौ। पादे ला छोड़ि दियौ, हमरा मेला के कने जेबै ने। हम नहि पादबै तऽ नहि रहबै। नहि रहबै, के जेबै मेला? आँय? पादबै तऽ। आँय, की कहलियै भौजी, भैया के छोड़ि देबै? हँ, ई यदि पादते आइ के फेर तऽ हम चलि जेबै छोड़ि के तोरा नैहरा। एक मिनट भैया हो, भैया, तोहर पद, तोहर पदनी बन। आ धिया पुता भेल छै तकरा तोही पालबी, दोसर के लिअ। लगै छै। आ भैया हो, तू पदनी बन नहि करबह? अगो बाप। आँय? ये, ऐसे क्या? हाँ। ऐसे पादना बंद करबे कि चलि जेबै हम नैहरा? सकभर हम गोटी खेबो। आ इनके भगवत, हाँ। हमरा गैस किट चेंजे करवा देते डॉक्टर लग ला जाके। गैस किट चेंज करवा देबा? हाँ। लेकिन एकटा बात कह दे, ई जे कहै छै अहाँ पादबै तऽ हम अहाँ लग नहि रहब, एहि पर होइ छौ तऽ रखै छौ। नहि हे भौजी, ई बात नहि भेल। हम नहि रहबै, ई नहि भौजी, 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 भौजी। बौआ, एकर पाद से हम तंग भए गेल छियै। पाद से हम तंग भऽ गेल छियै? हाँ, राति कऽ 3 बेर स्नान करै छी उठि कऽ। लोक सुनबै छै हमर जरुआ, लोक सुनबै छियै। एहिठिना के छी तऽ सखुआ बुद्धि। सखुआ बुद्धि। भौजी देखू, भैया पादै छै तऽ नहि कोनो बात, लेकिन किछो किछु तऽ अहाँके पति छी ने भौजी, अहाँके घरवला छी ने, हमर भैया छै। एते पाते बौआ। जते पादै छी तते पेट नमहर होइ छै। ए भैया हो, संसार में के ने पादै छै? के नहि पादै छी, सबटा कते पाद नहि हेतै। भौजी, भौजी, नहि करबै ने? पाद तऽ तब नहि करबै, यदि पाद तऽ हम चलि जेबै नैहरा। अरे बा, धीरे धीरे ने पाद नहि रुकतै रे। नहि रहबै हम, जाइ छी। हे, भौजी, हे, भौजी, भौजी, हे, भौजी, भला है बुरा है जेना वो है, लेकिन भैया अहाँ के पति छी, बात मानै छी हम। हाँ, तऽ पूछियो कि बात छोड़तै ऐसे पादे ना? की बात छै भैया? भला है बुरा है जैसा भी है, भला है बुरा है जैसा भी है, तेरा पति तेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, तेरा पति तेरा देवता है। जाओ ताली ताली ताली। भला है बुरा है जैसा भी है, तेरा पति तेरा देवता है। हेलो जाइ छी हम आइ से तऽ नहि पादेबै। भैया हमरे राम जैसन भौजी हमरी सीता, अरे वाह। भैया हमरे राम जैसन, भैया लेकिन लेकिन ऐसे पादे ले छोड़ दीजिएगा। भैया हमरे राम जैसन भौजी हमरी सीता।